के दै अखनी तलिक नहि एलैया। खाना बना देलियै, तखनी से कहै छलै भूख लगल यऽ, भूख लगल है। कखनी अयतै खैत? गे बेटी, बैठल छै? चल ने, खाना बनेलियै, धिपले धिपल कनि खा ली है। हम नहीं खा छी खाना, हम खा लेली कि तोरे भरोसा रहब। आइ गे बेटी, हम बजै छी तोरा से प्यार से, आब तू कैले हमरा से ऐंठ के बजै छ? ओते तू नहीं प्यार जतावे लागी, झूठे के देखावती करी हब। आइ गे बेटी, एते दिन से देखावटी करबे नहीं केली, आब हम देखावटी करे लगलिया? तू तो सब दिन देखावतिये कर छ। हम सब धिया पुता छलू तो नहीं बुझी छलू, आब बुझे वाला भेली नहीं तो आब तो बुझी छी तोर चाइल। बुझलियै? एकटा बात नहीं बुझलियै हम भौजी, हमर माँ या हमर बाप धामी लग केला जाय है आ हमरा केला ल जाय चाही धामी ल? कनी सिखा दे ओहि बुद्धू के, कैला लऽ जाय चाहे से। अरे भुला, ये बात अहाँ नहीं बुझलियै? नहीं तऽ भौजी। चाही हब ने से अपन बस में कऽ लू, आ जे जे करत ने से हमर बात करत, हमर टहल करत, अपना बहू के कोई बेर नहीं पूछती, बुझलियै? ए से बात है। हाँ, अहाँके ई सपना ओ देखियै, ई सपना ओकर कहियो नहीं पूरा होती भौजी, जब तक भूला जिंदा रहती तब तक। अहाँके मताई हब कर किया। हाँ। अहाँके बाप कतौ भी कह दे जायला नहीं तऽ अहाँ नहीं जायब, मना कह देब साफ साफ। माना कि आब ओकरा देखबी छी हम। ताहि दुआरे अहाँके तखनो हम रोकली। अहाँके बाबू चाहे हब से कोनो विधि अहाँके लऽ जाय। वाह, हम तभी भौजी एकर बात नहीं करती, तू सार हमरा जाल में फंसा लीता है। अहाँके तऽ आइ मत मराइए के छोड़ती, बुझलियै? एगो हमर बुढ़वा जे ताके वाला मोड़के वाला, केना ओकरा सुन के बात नहीं करऽ लगलियै? नहीं ओकरा सुन के केना पक्ष लगली? हे बुढ़वा नहीं तो बुढ़वा के कभी हमरा घर नहीं जाए लग गया। हमरा घर जाती नहीं तो ठोट पकड़ भी हम फेंक देबी आब हम। ये बुला ओहन काम कैला करब? आइ ओकरा टोकबो करबै, केना देह में छुबो करबै ने तऽ खसि पड़तै, उठल ही के फंसा देतै। हाँ भौजी, अहाँ सही बात कहै छियै। अहाँ नहीं जाय वाला रहबी ने। हाँ। उसने केनो को कस के रह जेतै। हाँ। अहाँ के किछो नहीं होत। ए आ उसने किछो कर ही नहीं सकती। आब तो हम बात बुझ गेली नहीं। हाँ। आब नहीं छी भौजी हम कहो जाय वाला। आब ओहन मतार बाप से त आब हमरा घिन लागे लागल। त घिन त एबे करते हैं, सतवा मतारी हब त कहियो अपन होते वो कहियो नहीं होत। अहाँ के बाप केन हब, केना बहू के बोली करे हब, ये केना अहाँ के मुँह मरावे चाहिए हब? अहाँ के दुनू प्राणी के नहीं कभी नहीं खुश देखे चाहिए बाबू कर किया पाठी। सार हम बुझी छी सतवा माई उ सतवे बाबे भौजी कहियो त। ये दैया ओकरो होते मुँह मारि लेने चढ़ा बढ़ा देने होते तो ओकरो बात करती ना, आँय? अहाँ के बात करत नहीं, करत कभियो भी नहीं। ठीक है भौजी। शहर के अभी एगो बात नहीं करबी ओकरा सबके। आब हम बुझी छी ने तोहर चाल। आइ गे, एते दिन से हम चाल नहीं चले छलिए, आब हम चाल चलऽ लगलिए ने, ठीके है। झूठे के अभी दुलार करे लागी, देखावती करी हम। पीछे एहन एहन बात भऽ रे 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 बौआ, कनि सुन तऽ। कथी सुनिए? रे, तोरा से एगो बात करे के चाल ग। कथी बात करे के है से? अरे, तोरा नहीं कहलिए ग, हमरा भुल्ला से काम है, भुल्ला के कहलिए ये तो जा ना। हौ, ई केला जतै आ तू कथी कहै छा? तोर कोनो बात नहीं हमरा सुने के है, बुझलो कि नहीं? रे बौआ रे, तो तो हमर कोनो बात सुनबो नहीं केलक आ ओना कैला तू बजै छ? ई बोलियो ने कान आयो, तू कथी नहीं जानी छा कि हमर मतार बाप कते दशा केने है आ तब हमरा मतार बाप के ई लके धामी ल जाय हब। कहाँ दिन कथी भेली से पूछी छा नहीं हौ? बुझै छियै, सब खेल भेल पढ़ा बेटी को होतै, सब बाटी पढ़ा बेटी कहने होतै। है चलू, ये चलू। रे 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 बौआ, के तोरा ई बात सब कहलको? है तो चुपा, तू तो बजबे नहीं करा, बुझला कि नहीं? हमने कहूँ बुझी छी से मतार दिसन हमरा तू मत मारवावा चाहे छा। रे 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 बौआ रे, रामो राम, एहन काम हम केला करब रे? हम सब बात बुझी छियो, सब खेल बेल तोरे सबके छो, बुझला कि नहीं? है चलू, ये चलू, एकरा बात के कथी अथी करे छी, सुनै छी। आरो तोरी के, हम कहलियै हमरा जने तारा जायत, ओ तऽ पढ़ाबे तऽ सब बात ओकरा सिखा पढ़ा देलकै, आब केना होतै? ठीके है, कोनो ने कोनो तरीका तऽ अपनाबऽ पड़तै, तबे होतै काम, ओना नहि होतै। ई तऽ वएह छाड़ा है ने रे? बौआ, कथी करै छी ले? नहि कुछो, ओहने बैठल छियै। ए, ओहने बैठल छी? तोरा कोनो काम धंधा नहि है? यौ हमरा कोनो काम धंधा है या नहि ओहिसे अहाँके कोन मतलब है? हमरा ओहिसँ मतलब नहि है। हमरा मतलब एहि बातसँ है कि तोरा देखली ओहि दिना हमरा बेटी जरे घूमे, बुझलियै? ताहि दुआरे तोरा पुछलियै। हँ, घूमै छली, कथी भेलै? वएह घूमै छली ने, तऽ हम कहै छियौ कि आइ दिनसँ ओकरा संगमे नहि घूमिहे। बात बुझलियै? तऽ ओ बात अहाँ हमरा केला कहै छी? ओ बात अहाँ अपना बेटियोके कह सकै छी ने, समझाबऽ सकै छी ने। हम अपना बेटीके समझा लेबै, बुझली कि नहि? आ तू जे रहै छै हमरा गाँवमे आबि कऽ आ एन्हर ओन्हर करैत, घर कतऽ रे? घर कतऽ? हमर घर कतऽ है? ओहि टोल ने घर है। नहि तऽ ओहि टोलमे घर तऽ अइले कथी करऽ अबै छी? कथी करऽ? नहि, कते मे पढ़ै छी? कते मे पढ़ै छी? नहि पढ़ै छी, कोनो बात? पढ़ै लिखै नहि है, हमरा बेटीके फंसा के रखने है। बात है, बुझलियै? आइ दिनसँ ओकर पाछा करनाइ छोड़ि दही, आइ एन्हर आनाइ बंद कऽ दही, बुझि गेली ने? नहि बुझली, कथी कऽ लेबी अहाँ? कथी कऽ लेबै? हमर बस जे चलतौ ने, नकबासा फाड़ि देबो। कोनो काम धंधा रहल नहीं है आ दोसर के बेटी के बिगाड़ऽ पर रहल। ए, ओहने नकबासा फाड़ि देबै। अहाँ से बेसी जवान हमहूँ छी, हमहूँ अहाँके नकबासा फाड़ि देब। ठीके है, तोरा सन सन सब बातें करनाइ बेकार है। अपना बेटी के तो कोनो धरा नहीं, हम समझाइए लेबे, लेकिन तोरा नहीं छोड़बो, सेहो बात बुझ राख। हाँ, जाओ जाओ, अहाँके बेटी हमरा पछाड़ी पागल हब, कतनो कुछो करबी तऽ हमरा नहि छोड़त। मन तो करे मार फाइटिंग से मुंह पर गुस्सा बना दी। के कहते में फिर उता बेसी मर्दांगी अहाँके भऽ गेल हवा, कहते में फिर उता सब मर्दांगी हम झाड़ि दियब। ए, निकल अइले सर, नहीं तो अखन तऽ चारि गो छाड़ा के बलवा के चमड़ा नपवा देबो, से बुझि ले। ए, अहाँ बुझे कुछो नहि होय वाला, जाओ जाओ, अहाँके बेटी हमरा पछाड़ी लागले रहत, अहाँ कतनो कुछो कऽ लेबी तऽ। भैयो भौजी के कते टाइम लागल, कभी गेले अभी तक नहीं आने। सरार बुढ़वा हमरा ज्ञान दे रहा हमरा। चलि अइहो। हाँ। कथी भेलो हो भैया हो? नहीं कुछो भेलिया। देखियौ ने भौजी, हाँ, अहाँ सब नहीं चलि गेलियै तऽ मम्मी आयल छलियै आ कते सिलिया सिलिया के हमरा से बात करै छलै। बाते छोड़ि दी ने। कथी सब बजै छलू गे? कथी कहै छलियै सब लुगे बेटी, हमरा से कैला ना टेर के बजै छै आ बाप से कैला मुंह लगा के बजै छियै? बोलू भाई भौजाई के बात नहीं सुनू, सब बिगाड़ू और बिगाड़ देतौ। ए ते बिगाड़ो हम सब छी नहीं, बिगाड़ो तो ऊ है सतवा माई अपन से अपना बस में करवावा चाहिए, से हम जे जे कब से करत। अपना बस में कथी कही भैया ये भौजी? अहाँ नहि बुझै छियै, अहाँ भैया के मौत मरवाबऽ चाहै है उ सब। ए, मुंह केहन है तेहने ने चाल रहतै। बाप रे बा, एहन कोन मतार भेल ग? हमरो सबके मतार कहाँ है एहन सोच के। अहाँ सब ओते टेंशन नहीं लू गे पाकी, तहु ने ओते टेंशन ले, ओहि छड़ा से बियाह हम करबेबे करबो तोरा, आ उ सब कतनो चाहते के भुला के ल जाए आ मैत मरवाली से कहियो नहीं हो सकते। तू सब टेंशन केला ले छे? हाँ भैया, तोरा सब पर विश्वास हो हमरा, तोरे सबके बात करबो। हाँ पाकी, हम सब नहीं रहब अंगना में ना, तो कोनो बात कहत त नहीं सुनब, निकल जाब अंगना से। हाँ, कले कनी चाय पियाओ, सार सब मुंड ऑफ कर देलक। गोटे हम बना के लेने आबै छी। हम गोर हाथ धोइ छी कनी। एहने भैया भौजी के फुसला के राखे पड़ते तब ने बियाह करा देते ओकरा। जरे जाइ छी कनिका भेट के चलि आबी, कथी करू बैठले बैठले। कथी कहबै आब दीपकके? ओकरा तऽ आश्वासन हम देने छलियै कि चाराके केनाहितो हम लऽ के जेबै। आब कोन उपाय लगाउ नहि लगाउ, कोन उपाय तऽ लगबऽ पड़तै। कथी भेलै हिनका? हमरा कथी होत? कुछो नहि भेलै। अकेले में केला भन भनाई? है, हम कुछो भन भनाइ छी नहि भन भनाइ छी, एहिसँ तोरा कोन मतलब है? हमरा काला रहते मतलब, किछो भन भना हम नहीं गाछी जाने ला। 10,000 हमरा रुपया दो। 10,000 रुपया? हाँ। हम तऽ तोरा फूटी कौड़ी देबे नहि करबा, 10,000 रुपया? हमरा काला ने फूटी कौड़ी देती से? केला दे हम तोरा 10,000 रुपया? आँय, आ नहि नहि, एकटा बात कह तऽ, दोसरके घर बिगाड़ि कऽ तोरा कोन फायदा मिले? आँय, केना भुला के मीट मरा देलह? हे जे से हम नहीं बात को, हम भुला के नहीं मत मरबै ने, आ चुप्पे चाप हमरा पैसा देखो, दोसर बात में हमरा उझराउ ने। है, तोरा तऽ रुपया हम देबे करबह, लेकिन एकटा बात कह तऽ, भुला के नहि मीट मरबे ने छह तो? नहीं। तऽ खा तऽ मटार लगा क्रिया। केला खाओ के मतार के लगा के क्रिया? हैं, हम मत मरबै ने छी कथी से? हैं, बोझ हो तभी से। नहि नहि, मत जे मरबा देने छह ओ तोरा कमाइ लए नहि जेतै तऽ देने छियै सौ रुपैआ केना ऊपर होतै? उहे कमाइ देतै लोहा ऊपर होती। हैं, ओकर कोनो खेत पथार नहीं से उहे बेच के देती। आ बेच के नहि देतै तब? नहीं देते तो जानती ई कि हम जानबै। ए, तऽ हम जानबै। ठीके है, बेटाके हम सब बात कहबै कि एकरे चलते हमर पैसा बुड़ल। ए कथी कहै छी हिनका? कथी अपना बेटा के फोन करतै? हम जा छी फोन करे, हम जा छी कहे से जकरे तकरा मन पैसा दऽ दै है आ बुरा देतै के जकरा कमाइ पड़तै तकरा नहीं है। ई खाइ हब मोटाइ हब। ए तऽ आब उल्टे हमरे पर दाव खेलै छ? हम कला दाव खेलब से आइ जेन करनी तेहन कहै छी हम आ ओते बात हमरे सुन। चुपचाप हमरा पैसा दऽ दो, हमरा काम पड़ल हब। आरे पोता बेटी, हमरे बुढ़ाई आब उनका ले करते बेटा ला चाल चले छ। चल चल। कतऽ चलि गेलै? कहलकै भूख लगल है, कखनी खैतै? या अबै तऽ है। आइए कतऽ चलि गेल छलियै? कतहु अन्य खेत दिसन गेल छलियै। आइए आइए ना उदास उदास के लिए बुझाइ छियै। कथी कहू? कथी भेल? उ पाखी जे घूमैत रहे ने, ओ छड़ा जरे वएह छड़ा के देखलिए, कहलिए कनि पूछताछ करै छी कथी करै छै नहि करै छै। कुछो नहि करे है। कहे तोहर बेटी बोलू हमरा प्यार में बोलू पागल हो तू, कुछो नहीं कर सकै छी। हमरा जरे मुंह लगा के बोले छलै। के करते बेटी करबे ने हेतै, नहि तऽ ओहि छड़ा के औकात से हमरा बात कहत? आइए ओ मुँह लगा के नहि बाजत। जब अपने बेटी नहि ठीक छै तऽ दोसरके कथी कहबै हम? कथी कहै छी, ओकरा नहि समझाउ, जे समझाबैके हन अपन बेटीके समझाउ। नहीं नहीं, लड़का जे निमन रहते आ हम कतनो पिता के जे बोललिए बदतमीजी सब बोलते हमरा जरे? नहि, से तऽ नहि बजतियै। लेकिन ओ चीज ओकरा समझे में नहीं अबे। ये नहि समझमे अबै है तऽ कथी करबै? कहूँ छोड़ाके मति गति ठीक हेतै तऽ छोड़ा समझेतै की ओकरा, तब कहूँ ओकरे और के सपोर्ट पाबि कऽ एते ई कऽ रहल है पाखी, मालूम है? हँ, से बात तऽ सही कहै छै। देखियौ ने, अहाँ खाना बनबै लए कहलियै ने तऽ हम बनेलियै। ओकरा खाइ लए कहलियै से हमरा से झरकि कऽ बजै छल आ नहि खेलक। कैला कहै छी खाइ लए? ओकरा अखनी माथा हाथ देने है कि ओ भाई भौजाइ, बुझलियै? तू हमरा अहाँके बात सुनत आ हमरा अहाँके बनाओल खाना खायत? ये ओते चिंता नहि करू, सब ठीक भऽ जेतै। चलू खा लेब। कथी खायब? भूखो नहि बुझाइए हमरा। चलू ने, बनेने छियै, सड़ा जेतै तऽ नहि नीमन लगत खाइ लए। कहे ने बेटा बिगड़े है तऽ घर बिगड़ जाए है, तऽ सेहा पड़ि गेलै। हमरा लऽ अबियै धमकी दिएला, हम ओकरा धमकी से डरा जेबै। ई बात, बड सवेरे चलि आयल छियै आइ। कैला नहि बजै छियै? बोलू ने। कथी भेलै? कैला नहि बजै छियै? कोनो बात हबा? कहू ने, कहू ने, कुछो भेल गा? अहाँके बाप छलऽ भेटल। हमर बाप छला भेटल? कुछो कहलक ये? दू छोड़ू ने ओ बात सब। नहि, कथी कहलक से हमरा कहू। हम बुझी छी अहाँके बहुते बात कहले होइत। बुझबे करै छी तऽ छोड़ू ने, हटाउ ने ओहि बात सबके। नहि, हम अहाँके मुँह से सुनै ला चाहै छी, कहू ने तऽ। लू, सुनही चाहै छी? अहाँके बाप हमरा धमकबी छलऽ, सीनामे सीना आबै छलऽ लड़बा। कहै छलै हमरा बेटीसँ दूर रह, छली मारबौ, 4 गो छौड़ाके लाबि कऽ पिटबेबौ। धमकबी छलऽ खूमसँ हमरा। फिर भी हम सोचै छलियै अहाँके पप्पा हब, रिस्पेक्टे कऽ कऽ बजै छली हम। ए तऽ अहाँके धमकबी छलै ने? अच्छा ठीके, यहाँ टेंशन नहीं लू। आ रहि गेलै हमर बाप के, नहि, बाप के हम जाके सबक सिखेबे करबै। भने नहीं यहाँ झगड़ा कैली। झगड़ा करती तऽ ओहि लए मारि मर्दंग भऽ जेतै। फिर हम सोचलियै कि अहाँके पप्पा हब। हम बुझी छी अहाँ बढ़िआँ आदमी छी, ताहि लागी तऽ अहाँसँ हम प्यार करै छी। आ रहि गेली हमर पप्पा के बात, ओ कतबो प्रयास करती तऽ अपना दुनू के अलग नहीं कर सकती, कैला कि हमर भैया सपोर्ट करी हमरा आ उ अपना दुनू के शादी करेबे करते। ठीके है पाखी, केला कुछो कहबे अपना पापा के? बाद में उहो अपना दुनू के प्यार समझे जैते। ये वो अभी समझबे नहीं करी तऽ बाद में कथी समझते? ओनाहितो भी उ समझुक चाहे नहीं समझुक, हमरा ओकरा से फर्क नहीं पड़ी। लेकिन जे कहियो पाखी, अहाँके पापा पुराना सोच के आदमी हब। यो हमर पापा पुराना सोच के आदमी नहीं, लेकिन ओकरा बनायल गेल है। बनायल गेल है? हाँ, हमर सतबा मतार बनैले वहान। ए तऽ अहाँके सतवा मतार बनेने है, तब कही सतवा सतबे रही है। होती नीतीश लिए हम जाइ छी। ए तऽ लू, टेंशन नहीं करब। कहिए दे कि दू चारि टा बात पर पता की भऽ गेलै। होती, हम नहीं कर। ई जे आब हमर सार ससुर बेटी बात कहती ने, तब सार के माथा नाचते। कनिया, ए भुला छै घर ये? बनतारा वाली भौजी आए? हाँ। बैठू ना, बैठू ना, छोड़ा के राखी, बैठू ना। कहने छलियै नहि पैसा दिएला तऽ लू 5000 हब। 5000? हाँ। अच्छा हेतै। ये बुल्ला हमर बुढ़वा कथी कहै छलै ओकरा सुन के साथ केला दै छी चाहे छलै हमर बुढ़वा से अपना दिस मिला ले। भौजी हमरा एगो बात नहीं समझ में आयल, बुढ़वा केला ओना करी हबा? ये बुल्ला अहाँ नहीं जानै छियै आँय, हमर बुढ़वा ने एते पैसा ला करी है। अहाँ तऽ विदेश उदेश तक कमाइ तऽ नहि जाइ छियै। हाँ। आँय, आ उ कहे हमर पैसा कतऽ से ऊपर होतै, सब बुला के विदेश पठेबै हमरा हाथ में पैसा एतै, ओहि दुआरे एते राजनीति करी है। आ ये पैसे ला जमाना करे है तऽ कथी बुढ़वा खेत बेच के नहीं ओकर पैसा दऽ देता? हाँ तो देती केला नहीं? तऽ ठीके बात बजै कनिया, खेते बेचते तऽ हमरा पैसा दऽ देतै। हाँ दीदी ठीके बात कहै छी, नहीं रहले खेत नहीं रहले, हमर घरवाला जहिया जेतै विदेश ने तहिया कीन लेबै खेत। हाँ कनिया कैला नहीं खेत कीन सकी है, पैसा जे रहतै तऽ कहियो कीना जेतै खेत। ए त कर्जा चलते वो हम खेत बचाओ आ हम विदेश जाओ, अते सुंदर घर वाली के छोड़ के, आ ये हम अहाँ के एते मूर्ख लगे छियै? भूल अहाँ के बाप पकड़ के मतार कतौ भी कत जायला अहाँ नहीं जाय, अहाँ अपने जीत में नहीं अड़ल रहब। ये भौजी हमर करेकिया मतार आ उ जे हब हमर बाव से आ अहाँ के बुढ़बा खरकैट के केला नहीं रह जतै, लेकिन ई भूला वो टक्सा वाला नहीं है। ठीक है बात कहै छै, हमर बुढ़ा के नाम त बिरही कटने तन्हा के छिपटाई है से कभी ओकरा हम मोइत मारब। ए, बुझलियै? बुढ़बा के कनि अहाँ समझाओ न त सार हमरा झोंक पर चढ़त हम एक बाजी शमशाने पठा देब हम। हाँ अरे बुला ओहने काम करब आइ ओकरे सब जोरा लागब। अच्छा ठीक है भौजी हम त नहिए लगबै। ये बुल्ला हम जाइ छी बुझली, अहाँ के एना मतार देखत अहाँ के बाप ओइला जरनी पड़ते। ये दीदी बैठू न, जे जरते से जरते रह जेते, बैठू न कनी देर आरो तब जाए। कनिया कते काल तोरे बैठू, हम जाइ छी अभी मोन थकान नहीं छी करने। तऽ बैठू न, आइला बान्हि दै छी। अतै बान्हि हाँ भौजी बान्हि दिअ, बैठू न अच्छा तै। नहीं कोनो बात, ला बान्हि द त एगो छौ कखी कनि बढ़िया से बान्हि दिअ। चलू न खा लेब। देखै छियै कनिया अपना सुन के मिल छौ त कते बढ़िया लगी है, आ तोर सास ससुर मुंह नीचा ही छौ। ओए दीदी बड़ नीक लगी है। ओए गे कनिया देखै छौ हो? देखियो देखियो सुकलैया एकरे सब बिगाड़ल है। ये कनिया देखियो देखियो अहाँ के सास के केहन मुंह भऽ गेल, आ देखू ने देखते मात्र कति लोल पटपट अबी ही। ओए दियौ कथी करत हमरा ओ सब से। आइए हमर पुतोहु भऽ के हमरा कहियो ने कहलक लौ माय माथा कान कऽ दै छी, आ हमर पुतोहु छीन के दियादनी बनेने है। फटू न सार बेट के आइ मुंह कान फोड़ि दै छियै हम। ये छोड़ू ओकरा कहबै तू मुंह लगबऽ लगत। ठीके कहै छी, ई है एकरा सबके पक्ष में ने, लेकिन एकर बुढ़वा तऽ है अपना सबके पक्ष में ने। सुनू ना हम अखनी नहीं खेबै, भने ई अयलै है बुझलियै थू थू। हाँ चलू बुढ़वा से भेंट कऽ अबै छी। हाँ ये बुढ़वा अखनी अकेले होते, चलू भेंट करै छी। अपने घर के लोग पराया भऽ गेल। ये अहाँ ओते टेंशन नहि करू, सब ठीक भऽ जेतै। चलू ने अखनी बुढ़वा अकेले बात करै। तते घास भऽ गेल एहिमे पूरा साफ कऽ देलियै। आब आब लागे कते नीक देखऽमे। ए भैया बाड़ी में छ? हँ बौआ आ न। कथी करै छ? ए घास भऽ गेल छलियै ओकरे कोरिया आबै छलियै भऽ गेलै। ए भैया हँ बात केल ह भुला दे रे। रे बौआ कहै लए तऽ चाहलियै लेकिन ओ छाड़ा तऽ हमर बाते सुनै लए तैयार नहि है। बात सुनै लए नहि तैयार है? ए भैया तू कहलक कोनो धरानी हम मना लेबै, आ तोरो बात जे नहि करतौ तब केना होतै? हँ कथी कहै छह बौआ, अपना जनतबे तऽ हम कोशिश केलियौ लेकिन ई सारा बात सुनहो लए तैयार होबे तब न। आइए एनामे तऽ घरमे आओर उड़ी बिड़ी लागि जेतै। हौ भैया तोहरे पुतोहु एते करने छ बुझलह, अखनी हमरा अंगनामे बैठ कऽ एकदम हाँ हाँ ही करे ओकरा सब जरे। भैया कोनो उपाय जे नहीं लगेबह तऽ हमर घर मालूम छ घर नहीं रहि गेल। रे बौआ हमरो बात करही पढ़ा बेटी तब न। आज हम कहलियै यऽ हम अपना पुतोहुआ के हाँ कि तोहर सब के जानी हम बेटा लग कहबह। हाँ ई कथी कहै छलै उनटले? कथी कहै छलै? कहै छलै कनि पैसा बेबानी होबऽ दौ तब हम देखबै छियै। हमरे किला पर छाड़ाके कान भरिके आ हमरे चाहे बेटासँ दूर कऽ दी। हो भैया पैसा बेमानी वाला बात जे उ करे है आ बुरा वाला बात करे है तऽ हमर बेटा नहियो कम हेतै तैयो हम तोहर पैसा तोरे बेमानी कऽ लेबह। खेतो बेच कऽ होतै तऽ हम खेतो बेच कऽ तोरा देबह। ठीके बात कहै छनि भैया, हम बुझै छियै कनिया कि तो सब बेमान नहि छ हौ लेकिन तऽ बेईमान नहि छी तऽ तोरा फेरो डर कैला होइ छ बेटासँ उहे तऽ रे हमरा डर नहि होइए लेकिन करबी कथी से तऽ सोचऽ पड़तै आब नहि। तऽ आब करल की जाइए भैयो के कहनाम तऽ ठीके है। ये हम कथी कहै छी एक बेर धामिए जी लए चलतियै ओकरा कहि दियै एना एना बात है आबै लए नहि चाही हमर बेटा तऽ कोनो दोसर उपाय लगैतियै ने ओ। हँ भैया तू कहबह ने तऽ तोहर बात नहि कटतऽ धामी जी। हँ। अच्छा तऽ ठीक है। हमरा विचार से चल आइए। चलथिन ने भैया एक बेर आरो। अच्छा ठीक है 1 घंटा बाद चल कनि हम कमा लै छी आ चल। तऽ ठीके है हमहूँ जाइ छी खा लै लए कनि ताले हम खाइयो लेब भैया। होते भैया होते लेकिन लेट नहि कर फेरो जे। फेरो देखै छ बेर एतऽ चलि एलै साँझ पड़ि जेतै ओना। ठीके है खाना खो ने तो हम की कहै छ टेंशन से अभी तक खेलहुँ नहि छी खानो नहि बुझबा। जाइ छियनि भैया। होते होते तैयार भऽ के रहियो 1 घंटा में चल के। होते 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 जा बेचारा के बड़ विपद पड़ि गेल।